छान के ससुराल में ओते ने खर्चा क देलियो एको दिन लाज शरम नै होइ छौ। हां जते भाई के हिस्सा नै होतौ तते तोरा हम लके देला तब तू फेर कहै छी सब अपना बेटी के दै छी, सब अपना बेटी के दै छी। देलियो रे बिहार नहीं देबे तो। हां तोहर हिस्सा ओते 5 लाख गिनती देलियो, सब सामान लगा देलियो, एते एते हमरा बेटा के हिस्सा कथि छै ते घरे लगा छै। बेटा के जन्मेलिए हमरा की दहाइत रही त छान के आनले छै। हां छान के छान कान छै देलियो तोरा दहेज देलियो ने गे। ये कथि के दे ओतबे हमर हिस्सा बनै छै त कते बनै छै ओतबे। छोरा के पढ़ेली लिखेली त ओइमे नहीं लगलो पाई त ओइमे लगलै। हमरा जे जमीन छै ओइमे से आधा आधा चाहिए। हमर सास कहलक ससुर कहलक कि जाऊ ओतऽ आ आधे आदमी अहाँ के जे हिस्सा बचैया से आधा अपना भाई के छोड़ देबै आधा लऽ के चलि। उ टुनकी बा टाटी बा समझी की बात है। आय ओते लऽ के देलियै अखन ओते हमरा घराली के 5 कट्ठा खेते बचल छै आ ओइमे जे छै से तोरा हम आधा दऽ दियौ। कथि नहीं होती हमरा नहीं देबी त पहुंचो जतौ एतऽ बज्जर खसा देबै टुनकी बा के। आय जाहि ना सामने में मोछ पर मुंह पर जे छै से हानि देबै छेड़ देबै। लग में आबै छै त काला ठेहुना त घोघ तान दै छै। घोघ तानबै आब हम घोघ तानबै आ त एन्ना के टांग उघार के देखियो ओकरा है दे जो ने देखैये टटी बा के। बाप रे हमरा हिस्सा चाही हम जाय। बेटी छै के बेटी छै का कलंक खरीद ले गे। छियो त बेटी छियो त बेटी लेकिन हमरा अपन हक चाही। बेटी भ के जन्म ले बेटी भ के जन्म ले एगो भाई ले लोग की ने करै छै एगो बहिन के खरमजाज नहीं छै। भाई कहै छै हमरा हिस्सा लाबे। भाई के हक लै छियै कि अपन हक लै छियै? ई पहिले को तोरा बियाह नै खर्चा कर हम सर्व सर्वा मांगे छियौ त ससुर तोरा बियाहो में ओते मोट केलियो। की मोट केलियो? 3 लाख रुपैया देली पलंग कुर्सी टेबुल सब अपना बेटी के दै छी सब देलियो त 5 लाख त खर्चा भेलै ने गे। हां 5 लाख खर्चा भेलै त की संपत्ति छोड़ दियौ आ फेर जे छै से सब सामान देलियो सब छोड़ दियौ। 7 लाख रुपया खर्चा केलियो ने। हां 5 लाख काट लिहे तो 7 लाख रुपया जे छै से हमरा बेटा के हेबो करतै। अच्छा ठीक है 7 लाख रुपया तू काट लिहे हमरा जते जमीन छै ओइ में से आधा चाही एको इंच नहीं घरारियो में से आधा चाही। बेटी के हम देबे नै करबो एको इंच। केना नै दै छै जब तक देबे ना हिले वाला छी ओतऽ से हम ले लेबा आइल छी त ल के जाउ। चुप तर जे छै से जही पैर एले हन ओही पैर ससुराल चलि। हां 4 दिन से लीला भ रहल छै अखन तक। बचिया बाप रो बाप ई कोन जे छै से कोन रोचा कथी चढ़ चढ़ा देलकै हन बुढ़िया बुढ़ौरी समधिनी आ से जाके बुढ़वा सास ससुर के बात पर आइले हन त जे छै से भाई के हिस्सा ले ले। ओते हम नहीं बुझै छी तो कहिया हमरा लिख रहल छै से लिख रहल छौ जाइ छौ दुगो लोग के कहैले आइ तो 4 लाख ए लोग जरा मूर्ख छै उ नहीं जानै छै जे बेटी के हक होइ छै। जाई ना कहि ना ठुक धऽ देतौ 1 इंच देबे नै करबौ के कहते कोन मौगी मुनसा कहते जे बेटी के हिस्सा पड़ै छै। हां बेटी के हिस्सा किया नहीं होते किया नहीं हो कल्ला पकड़ के थकुच देबो। बेटा के जन्मेल छै बेटी के नहीं जन्मेल छै जते जे बेटा के पढ़ाई लिखाई पे खर्चा भेल हमरा बियाह में नहीं भेल तते जे छै से बेटा के हेबो करते होते हिस्सा 1 इंच ने तोरा देबो। तोरे कहने हम जाइ छै गांव पर पहिले जे छै से समाज में दू लोग के बोला के थूक तोरा तोरे कहने नहीं लेब। बढ़िया बुद्धि हमर सास ससुर देलक कि जाऊ आधे आधी लऽ के चलि आयब तब ने हमहूँ पाई वाली रहबै। नहीं देबे कनी खेती देख लेबै शाम में। बाप रे एक राति ने समझैया बेटी कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै कनी जाइ छियै ओतऽ। आ झगड़ा किया होइत रहे घर में अहाँके? की कहौ हमर बेटी जे छै बेटी नहि छै बेटी भऽ कऽ जे अयलै हन आब ओकरा सास ससुर की समझा देलकै की सिखा देलकै से नहि जानै छियै। जते ओकरा बियाह में 7 लाख खर्चा भेलै हमरो मालूम है कि 5 लाख 7 लाख खर्चा भेलै। आब ओते हमरा बेटा के हिस्सो हेतै आ छौरी की कहै छै जे आब जे संपत्ति बचल छै ओहिमे से आधा ला। त ई कोनो खराब बात आब हमर बेटा पुतोह देखियौ दिल्ली में छै की कहतै जे हमरा पड़ोस में हमर माय जे हमरा बहिन के लिख देलकै कहै छै चल संपत्ति पहिले लिख। त दीदी कोनो खराब त नहि कहलकै? जते बेटा के हक होय ओते बेटियो के हक होय ना। है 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 ई की अहाँ बाजै छियै? जब ओकरा हम जे छै से कुमार रहतै तब ने जब ओकरा हम बियाह में ओते खर्चा कर पहिले वाला जमाना गेल रहै अब नया जमाना एलै कि जते बेटा के हक होतै ते बेटियो के हक। ई त जे छै से और लगै छै लबर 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 सटका रहै बात बहिन के देलियै ने अपन बहिन के अपन खेती आधा है खेती अहाँ अपना बहिन के पूरा संपत्ति लिख दियो तैयो हम बेटा के हिस्सा लऽ के हम बेटी के लिख देबै। कते बियाह में खर्चा बियाहो में खर्चा केलियै संपत्तियो में देलियै आधा। यह कुटना मौगी मुनसा सब बेटी जाटी के मन बढ़ा देलकै हन तब भाई में आबै छै हिस्सा लै कथि के मन हम बढ़ा देबै? बाजार खसुआ टटी बा टुनकी बा सब बात बोले। हां जाब जाब जाब। बाप रे बाप खेत सब त हीरा सब छै। हां से हमरा माय के मन में की बदमाशी घुसल छै बेईमानी से नहीं जान। लाली कहिया एला? भ गेलै 5 दिन एला भेलै। नी छौ ने? हां हां ठीक। खेत देखे गेल छलियै? खेत तऽ जे छै होइ छै बुझाय धान वान बुझाय रोपने छथिन कि पता नहि पड़ते छै हमरा नहि पता लेकिन लागल छला। हां ना हम अपन खेत देखऽ गेल छलियै। ओ हिस्सा लिया लैलियै ने। सुनै छियै जे काकी कहै छथिन हिस्सा लेबै लेल। हाँ। कथी के हिस्सा? कहली माय हमर कहने फिरै छी सबके तऽ कोनो बाते नहि छै। कहलकी जाइ छी मुखिया सरपंच के कहै लए। हम कहली कही बेटी के हिस्सा नहि होइ छै कोनो? बेटी के हिस्सा तऽ होइ छै। हाँ। लेकिन तैयो जे छै अभी सब थोड़बे ने एना करै छै। सब नहि करै छै तऽ हम कैलियै ने। हमर सास ससुर कहलखिन हँ कि जे तोहर जे हिस्सा छौ से जो भाई के हिस्सा छोड़ि दियही, तू अपन हिस्सा लऽ के चलि अइहे। तऽ वएह खेत देखलियै केना की छै, आ तकरा बाद आधा जे भेट जेतै तऽ झगड़ा भऽ जेतौ फेर। हमरा भाई भौजाइ से हमरा कोन मतलब यऽ, माय बाप जिंदा छी अखन। पैसा कथी छै, ओ सब तऽ हाथक मैल छै, हैं? लेकिन रिश्ता तऽ जे छै जन्मो जन्म तक रहतै। रिश्ता हमरा नहि चाही, पाइ छै तऽ बहुते रिश्ता छै। अरे पाइ रहतै ना, पाइ रहतै तऽ भैया तोरो ओतऽ आके हम चाय पी लेबै, तोरो ओतऽ आके हम कहै छी 2 किलो मिठाई लऽ के अबै तऽ एक दिन तू हमरा खुआ देबू। तोरा पास में अपने तऽ जे छै घर वाला केहन बढ़िया कमाइ छौ, पक्का के घर छौ, हैं? धन से केकरो आइ तक संतोष भेलैए से कहू पहिले? नहीं भेल, लेकिन तू तऽ एहन नहि छलह। हमरा यदि हमरा नहीं मन होइतियै तऽ हम नहीं लितियै, कोनो बात नहीं छलै, लेकिन हमरा जरूरी छै ने। हो धन के सबके जरूरी, केतबो धन भऽ जेतै तऽ जरूरी सबके होइते छै। कोन ज्यादा खेते छै, हैं? कोन ज्यादा खेते छै तोरा पास? नहि छै, हम 10 कट्ठा जमीन तऽ हमरा माथ पर पड़तै हो। 10 कट्ठा छै तऽ आब भए लेल छोड़ दे ने। ए छोड़ा ना, हुनका तऽ 2टा बेटिए छै, हैं? तऽ कम से कम अहू के ख्याल रखी ना। ना ऐसे गांव समाज जे छै घिना रहल छै। कोनो बात नहीं छै, हमरा धन रहतै तऽ हम बियाह कऽ देबै, कोनो दिक्कत नहीं छै, लेकिन हिस्सा हम नहीं छोड़ब। जमीन में एकटा हिस्सा छोड़बे नहीं करबै तऽ बियाह कतऽ से करबही? हाँ, जे जनमेने छै से अपन करतै। हम हमर जे हिस्सा छै ने बाप महतारी में, से हमरा हिस्सा चाही, ओते हम बाप नहीं जनै छी बियाह। अपन जे जे करब से कर, हमरा जे कहऽ के छला से कहि देलबो। एहिना समाज उठा चढ़ा वाला बात होइ छै। दुनिया कतऽ से कतऽ गेलै, बेटी के हिस्से नहीं होइ छै। एना कहूँ कहिना भेलै हन, एते समाज में देखै छियै बेटी जाति के, लेकिन हमरा सनक बेटी केकरो नहि हेतै। दैया ग दैया कुछ। हाँ बौआ की कहै छियै? की करी अहाँके बेटी? की करै छै हमर बेटी तऽ कुल होसनिया अइले हन, सास ससुर की कहाँ छोड़िया के सिखा देलकै हन। भेटल छला तऽ हाँ तऽ की कहै हिस्सा लेबै लिअ। हाँ यौ बौआ की कहौं, छौड़ी के 7 लाख रुपैया दऽ के देखलियै खर्चा कऽ के बियाह बेटी कहूँ हिस्सा लेलकै, जमीन में कहूँ बखरा लेलकै। हमर बेटा पुतोह दिल्ली में छै कि नहि घिना रहल छै? आय आ से छौड़ी के सास ससुर सिखेलकै ना, की कहलकै हन जे हमरा आधा हिस्सा ला ओइ जमीन में सा चल लिखै ले। हम ओकरा कहलियै तऽ हमरा जे छै 10टा बात कहि देलकै। बताउ तऽ एना कहूँ भेलियै? बुझियौ सनहरा बेटी जे छै हिस्सा लै छै। अहाँ के बौआ मुँह में घी शक्कर, देखियौ कते नीक अहाँ बोली बोली। काका केना केने छथिन, खेत बेच के बियाह केने छथिन। बस बस देखै छियै बौआ, आँय आँय गरीबी जीवन एको दिन बुझाइ छै। बेटी के समझा दियौ, ऐसे गांव समाज जे छै बिगड़ै छै, बुझलियै ने? हम की करियै बौआ, हम तऽ समझेबे करै छै, छौड़िया नहि समझै छै। की पढ़ा के एकर ससुर भेजलकै हन, साउस भेजलकै हन, ओ मोछ वाला टट्टी बा टुनकी बा समधी की कऽ के भेजलकै से नहि जाय। पहुना के फोन करियौ, मेजबान के फोन करियौ। नहि मेजबान बोलै छै जमे हमर फोन उठबै छै। कते सुंदर मेजबान छै ने अहाँके। ई उ टुनकी बा के ओकरो मति घुमि गेलै हन, ओहो नहि बात मानै छै। ई हमर बेटी लगै छै की भऽ गेलै हन, की खा लेलकै हन से नहि जाय। देखू काकी, ऐसे गाँव समाज पर जे छै प्रभाव पड़ै छै। बताउ तऽ आइ अहाँके बेटी लेलकै, काल्हि हमर बहिन लेतै, काल्हि ओकर बेटी लेतै, हैं? बताउ तऽ आब कहै बेटियों के अधिकार देबऽ लगबै? उएह बौआ आब अहाँ कहियौ जे हमर केना गुजर जेतै, आब हम की करियै? ये हमसब तऽ अपन भविष्य देखऽ लगलियै, आब दिमाग खराब भऽ गेल अहाँके बेटी के चक्कर में। अहाँके बेटी तऽ अलगे अलगे कांड कर रहल है। हाँ तो वह कह रहल छै, कहलो कि जे ने सरपंच बाबू के देखबो केलिए। हाँ हम कहाँ देखलिए, हम तऽ अपने खेती पथारी से जे फुर्सत नहीं भेटैए। जाय छै नहि हेतै तऽ सरपंच बाबू के लऽ कऽ आ तकर बाद ए छौड़ी के काका की कहै छथि कि मैटर में जइबो नहि करै छै छौड़ी। काका कहलकै कि जे नहि एकदम साफ नहि दै के छै जमीन, नहीं देबा के छै कि बेटी के कोनो अधिकार भेलिए जमीन में? सरकार तऽ सारे एनाहिते चढ़ाबैत रहै छै। वएह ने देखियौ जे खर्चा पर्चा दऽ कऽ छौड़ी के बियाह केलियै, ओहन जुल्फी वाला कोठा वाला घर, हमरा ओहन घरो छै। बताउ तऽ हम तऽ कहलियै तोरा पास में तऽ घरो छौ, काकी के पास में तऽ घरो नहि छै, केना रहै छथिन तऽ कम से कम हम सब जानै छी। से बौआ यौ नहि छौड़ी बात एकदम हाय तन्ना कइन रहै छै जे नहि चल हमरा आधा जमीन लिख। जाओ घरे जाओ, आराम से ओकरा समझाबियो। घरे में जाइ छै केन सरपंच बाबू के खोजै लए। जाओ तऽ देखू, देखियो बाप रे पानी भेले जाइ छै, देखै छी खेती में लागल होते पानी। विक्रम भैया हो? हां कतऽ कतऽ जाइ छै जल्दी में? अरे कतऽ जाइ छै, कनी खेत पर जाइ छै कनी। हमहूँ तऽ खेत में। ललिया जे छै अलगे कांड कऽ रहल छै गांव समाज में। ललिया दीदी? हां बता ता, कोई बेटी के कहूँ जमीन में अधिकार भेटलिया? अरे तो हम ललमुनिया काकी हमरो मिललै छल तऽ कहलकै छिया ही नहीं तऽ गांव समाज के जे छै बिगाड़ रहल छै सब। आजकल भेल तऽ हमरो बहिन कहते जे छै ओहू में से हिस्सा दऽ दे। बता ता तऽ सरकार तऽ इहे कानून तऽ कहै ने कि जते लड़का सरकार के मुंह में मुँह दिए, सरकार कथी बाजत? त अब जे कानून बनाने त उ त कानून पर चलबै ना। कानून बड़का कानून जते बेटा के हक होते बड़का कानून वाला भ गेल तू। मतलब तू तू एहि के मतलब एग्री छी, तू राजी छी? हम त देलियै अपन बहिन के। हां त तू देलियै ने रे, हैं तोहर बहिन जे जे करतो से से करबे हम सब। हैं हम अपना मन से कहलियै कि कानून के आधार पर दे दियै, नहीं त कहै छल केस क देबो। केस क रे ओनाते केस करै छै, केस ओनाते छै। हैं त उ कोनो विदाई मांगे है अपन हिस्सा। अच्छा तहन खेत बेच के जे बियाह जे करबेलखिन त ओहो हिस्सा दौक ने तखन। हां त सब माय बाप के हक होय कि अपन बेटी के करबे करे शादी। ऊपर से तोरे बियाह हो गेल के घरारी बेच के ऊपर से जे छै अधिकार हो लेते खेत। हैं हां त ई नयका कानून बनलै है ना। नयका कानून अपना जे छै चूल्ही भार में राखे, बुझलियै, पिछवाड़ा में राखे। तू सब त भैया खाली गुस्से आबे है। गुस्सा नहीं आबै छै। तू ने अपन सोचा पड़े ना, जते खेत नहीं एक बिता के खेत ये ओहो में हमर बहिन जे छै धऽ देतला। नहीं वो अपन भाई ला छोड़ देते। जो जो तोरा से मुँहे लगना बेकार। हां जा दादा मुंह लगावे छी। की कहलियै चलि अइयै? कते टाइम लगतै? 2 दिन लगाउ 4 दिन लगाउ, लेकिन इम्हर के त सब क्लियर कऽ के अबै ने। ये हिस्सा लेबै या कोनो एहन बात छी? हां अहाँ चैन से रहू जब तक एम्हर क्लियर नहीं होतै। त जहिना क्लियर भेल हमरा नाम पर चढ़लै हमर हिस्सा। फोन कर फोन छियो गे? हां केकरा फोन पर लागल छियै? ला ठीक छै, मेजमान के राखते कराय। हेलो हेलो। हां ई सुनू मेजमान, एको रति अहाँ के ज्ञान नहीं होइया। जते अहाँ के सार के हिस्सा नहीं हेतै तते अहाँ के हम हिस्सा देलहुँ। आँय आ एक गरीब भऽ कऽ 7 लाख रुपया बियाह में खर्चा केलहुँ, तब अहाँ हमरा बेटी के भेज देलियै सिखा पढ़ा कऽ। अहाँ के बाप अहाँ के my अहाँ भेजलियै हन। केना अपना बेटी के बियाह में करै छी? आँय एको रति ला शरम होइया टटीबा टुनकीबा अपनो बाल बच्चा है त इएह हमरा अहाँ के ना बेइज्जत नहीं कर। ज्ञान नहीं होइया एको रति। फोन ला फोन ला, चुपचाप कहियो हमरा बेटी के चल जाय ला तस, आ नहीं जाए त कहियो पर एक इंच ने हम हिस्सा दे। एक रति ला शरम ने टटीबा टुनकीबा। अहाँ के त बहिन यो बिना हक मात्र 2 भाई में 2 कट्ठा जमीन है त बहिन के दऽ दियो पहिले 1 कट्ठा दऽ दियो, 1 कट्ठा में दुनू भाई रह। मारकी वाला टटीबा जमाया छै, जमाया के झड़ छै, लोक जमाया के भगवान है त दर्जा दै छै, पूजा करै छै। आ एहन एहन जमाया के त जे छै से मुंह के थकुच करे दै छै। कान में रुइया रखने रह, हम एतऽ बैसल छी। हगै रुइया रह त रुइया कुछ बीत जाय, हम तोरा जमीन छै ले ने मोबाइल। एते जे तू अगियाल छी, एते जे छै से तरतरायल छी जमीन ले, हम किछु नहीं। बाप आबै छौ आ बाप जानतौ, तू तब तक जो। हम किया जाऊ, किया जाऊ, हमर हक छी एतऽ। हक जाऊ से लगन हक लेमेगा कि बाप लगन एतऽ नैहरा में हक जमबै छी ना। बेटा के जन्मे नहीं छै, बेटी के जन्मे नहीं छै। गे धछिया तब जन्मे नहीं छै त तोरा नहीं देलियो रे, कथी तोरा कमी केलियो गे? हिस्सा देलियो सब सौंसे गांव के लोक एले कहलकै लालमुनिया कतेक जे छै से कोई नहीं एते बेटी के 60 राज एते सामान देलकै तते 60 राज के बियाह के लिए काट लिहे। बहुत उपटा पुरानी करै छै ने मैं, त तू काट लिहे, लेकिन हिस्सा त हम लऽ के जाऊ। वएह जे जखनी बाप अइतौ तब जाके जे छै से तू सबटा लिहा दे। बाप ज्यादा नहीं अगला सोम लऽ के अतै नहीं कहै। अगला सोम बाप आबि रहल छौ तकर बाद तब तक एतै बैसबो, एते दीवार नहीं बनबी। आब चलि एलियो त हिस्सा लऽ के जाऊ त, लेकिन मुंह के ताला बंद क कर के कतौ कोनो समाज लगे पूरा तो बना नहीं फिर बटत फिर से पहिले कहि दै छी ना। तू धेजा कहि नै छी सब के जे हल्ला कहि नै बेटी एना में खराब हो। तू चुपे चुपे हमरा दऽ देने हल्ला करै छी खाली। कथी के हल्ला करिए? कान नहीं देल जाय, हम पड़ोसी छी। पड़ोसी की कहो, ई छौरिया अहाँ के त बहिन यो, ई हिस्सा लेते हिस्सा। हां कोन गलत बात? ओकरा बाप के छितरी चीज फेर देखी कहै छै कोन गलत बात छै? एमे आब सरकार नया कानून लिख देलकै। बज्जर खसै कथी ना कानून के बेटी के जे बियाह मालूम नहीं है। अरे नया कानून आ गेलै कि जते बेटा के हक होते ते बेटियों के हक होते। अहाँ के कोन जमाना में घुसल छी? ई पहिले कहू त बेटी के होते बियाह में नहीं देते, खर्चा नहीं करते तब ने, आ जते बेटा के हिस्सो नहीं हेतै हिस्सा से ज्यादा बेटी के दऽ देलकै। त शादी त करिए पड़त बेटी के, आ जे ओकर हक है उ त लेत धन संपत्ति। हे भागला कि ने हमरा अंगना से लबर लबर करै छै। तोरा त 5 धुर जमीन छ, आब सुपर बजबही ने तू लबरा भ गेलही। हमर my सठिया गेल छी, हमर my पगला गेल छी। हमरा जमीन नहीं त हमरा जतबे है ओहे में देबे बहिन। हां जाओ ने दऽ दियो ने, देलिए शादी के लिए त देलिए कि नहीं? रे टुनकी वाला माथा खराब भेल छै त शादी हमहु त केलिए त देलिए बेटी के, हम कथी नहीं देलिए? हमरा जमीन में जे हक है तो देबी ने ना, त जते जे छै ने से साधु क क त देबे केलिए। आब घर छै ओहो लिख दू। मैं हमरा से रिश्ता राखे के छौ नहीं राखे के छौ तोहर मर्जी, तोरा मर्जी पे डिपेंड करे छौ, लेकिन आधे आधी क दे ना। बेटी एहन बेटी त जे छै से बिना बेटी के जान के त तोरा मुने चटा के मारि देती। तोरो जका my ने भगवान सबके नहीं दिए। केस क दे तब जाके तब जेल हो जतौ फटकारी लागि जतौ। केस क दे छै कथि क देते केस क कानून बन गेल है। जब के कानून भले हम नहीं खटाले पान टोल के सरपंच मुखिया सब छै। सही में कहै छी पैसा के गिनलिए। दिमाग नहीं होय दीदी। सरपंच आ मुखिया भाग लेकिन हमरा अंगना से हैं तोरा अंगना कथि के सरपंच मुखिया आइले जै दिन पैसा बेजाय गिनलिए बात रहे बोलै ओहो छियै। रे जो ने बौआ हम फरिया लेबै रे फरिया भी लायल छियै। डेली तऽ देखै छियै 5 दिन आइला भेलैया हमरा। 4 दिन 5 दिन से तऽ खाली डेली झगड़े होय कहाँ फरिया है। हुआ दे चुपचाप तू जो अंगना तोरा हम बोलबे ना निकले भाग हमरा। हॉर्लिक्स कान पी नहीं पी जेल के जाए है, तऽ बगल में। लड़बै हिस्सा तऽ लड़बै। अरे आइए गेलै भैया। हम कथि करिए कथि कहिए की कहै छियै बौआ कान नहीं देल काका जाए फोन है केने छला, एते झगड़ा बुझलियै? की कहलक कालका जे बेटी के अखन भेज दियो बुझलियै ओहिके बाद जे छै हिसाब बारी करू पंचायती जे बैसते जे पंचायत पंच कहते चाहे। देखियो बौआ देखियो कते नीक बात अहाँ पंच के बात हम नहीं मानै छी। पंच के बात नहीं सुनबी। कचहरी से फरिया लेबै। सैं के बात सुनबी हमर ससुर के बाप बात आबो सुनबी। चाहे भाई आबो कैसे हमरा टेंशन नहीं छी। एक बित्ता नहीं देथुन एक बित्ता नहीं देथुन। देखियो देखियो नहीं कते नीक। देतै। लइए के नहीं रहते ओकर देतै। कानून तोरा कहलियो छल रे छाड़ा बीत भर के हैं नयका कानून आले तोरा मालूम नहीं है। ना बेटी के हिस्सा होइ छै। बेजाय बात बोले छी अच्छा बात बोले छी आगे लगे। ई छाड़ा स्वाग जब लगबै जेल होते ना तब पता चलते। कथी? कथि के जेल हेते रे जब देखियो जेल समाज कते सुंदर बोल रहल छै। बाप जे छै पी पी के जे छै टूल रहल छै तखन तऽ जेले नहि होइ छै। पढ़ले लिखल नहीं तऽ की जानते कानून बतलिए तऽ। तू सब बड़का ज्यादा बड़का पढ़ल जे छै से लिखल छै। प्रधान जाय दे ने रे बौआ जाय दे ने देखै 2 दिन और देखै छियै अगर बाप हमर बुढ़बा चलि एलै दऽ देलकै हिस्सा तऽ ठीक छै आ ना तब तऽ हम कोर्ट हम कचहरी नहीं कहै छी कि जब कथी जे करबी? लिखल है ओकरा दै पड़े। हिस्सा तऽ हम देखै छियै लेबे बौआ। करबै। एक एक चुरुक माइटो लऽ के देखा दे एक चुरुक माइटो लऽ के देखा भाग दे। हमरा घर से भाग न तऽ बाप ने छाड़ दो तोरा- बताबे कलियो तोरा बियाह भऽ गेलै, हिस्सा चलि। लेब हम कि तोरा रे देखै छियै तोरा गाँव तोरा समाज किया के होइ घिना छै? देलक। हम अपना जले- बाप बताबी जले। से हिस्सा लेबै लिए तोरा ये तलियो हां मोर के बेटी नहीं सकरा पाती बीच पाती में के पड़े दे नहीं दे। बीच में पड़े तू नहीं। दू चोलिया जो जो भाग हाँ नहीं देब हम भाग भाग हमरा अंगना से। कथी ला झगड़ा तू करे की पैसा बात है अबै रे, भाग। छियौ बुझले बचाबै छियौ पंच तू तू कथी तू के करबै? लगलै हमरा पर पंचायत करबै? तू बेटी के जे छै केना के हम बेजाय बात कहेला अच्छे बात कहेला। माय के जे कष्ट जे दै छै बाप जे छै उ तऽ कष्ट जे छै भूखे प्यासे रहै छै बाप हैं से बेटी एक के बाद बेर सोचल नहि की बेटा कमा के खुआतै ना कि व्यक्ति कमा के बेटा कहै खुआतै छै केहन तो बेटी ओकर दऽ हक रहल छै बेईमानी से करतै। दैये रहल हमर छै। हिस्सा चाही तऽ चाही। ठीक छै बाबू। हिस्सा केला एकोटा बेईमानी हिस्सा करतै। नहि देतौ सुनू तोरे कहने ना चाहिए। चिंता नहीं करू काका आबै छथिन बुझलियै पंच बैसतै हाँ, आबे दो से हेतै। आबे दो बौआ अहाँ बेटी जाओ। जे छै, आबे दो हिस्सा। तब तक हम तकर बाद देखै छियै देखै छियै देखल। बौआ अहाँ जाओ आ केनी सरपंच बाबू भेटतै तऽ अहाँ केनी सब हुनको लग- भेटतै। बढ़िआँ तऽ काकी एहन एहन बेटी के कोखे में डाल दैतियै। मारि देतियै रे हम नहि जानलियै जे एहन घिनौनिया हमरा जन्म लेलकै यौ टेंशन नहीं बौआ करू टेंशन नहीं यौ। करू पंच छै ने समाज छै ने हैं हमर बेटा सुनतै तऽ की कहतै गे मैया गे मैया।